अरे ठेला चलाबै छी, गीत हम गाबै छी। ठेला चलाबै छी, गीत हम गाबै छी। हो कहिया खुलतै किस्मत के ताला? हम ससुरा बड़ा पैसा वाला। हो भैया, ओ हमर ससुरा बड़ा पैसा वाला। ठेला चलाबै छी, गीत हम गाबै छी। ठेला चलाबै छी, गीत हम गाबै छी। ओ कहिया खुलतै किस्मत के ताला? हम ससुरा बड़ा पैसा वाला। हो हम ससुरा बड़ा पैसा वाला। ठेला तऽ खरीद लेलियै, लेकिन आमदनिए नीक जकाँ नहि होइ है का। भरि बाजार घुमि अबै छी आ ठीक से जे आमदनिए नहि होइ है का। जाइ छियै घर पर, हम अपना बाबूके कहबै जे बापके फोन लगा, किएकि हमर ससुर जे है बहुत पैसा कौड़ी वाला है का। ओकरे से 10-20 हजार रुपया लेबै कर्जा। आ ठेलाके बढ़िआँ जकाँ बना कऽ आ यहाँ पर कचरी, बड़ी, झिल्ली, छोला, मुढ़ी सबटा सामान रखबै आ घुमि घुमि कऽ पूरा गाँव घरमे बेचबै। तब जाकऽ जे है कुछ रुपैआके आमदनी बढ़िआँ जकाँ होतै। नहि तऽ ठेला तऽ लऽ लेलियै, लेकिन आमदनी भए नहि रहलै हन। जाइ छी। किसी भी चीज को हवा में उछालने से आखिर जमीन पे क्यों गिरती है? या देख देख, खेती गृहस्थी छोड़ कऽ या किताब पढ़िया लेलकै। आय, इएह करब अहाँ? इएह करब? तो घर अहाँ में कोनो काम काज है कि नहीं है? तो अहाँ के कह के मतलब कि हम जाओ घास काटेला, आय जाओ भैंस चरबेला हम? तऽ की करबै, की करबै? किसान के घर में एलियै हन तऽ यहाँ के इएह काज न करे पड़त, चूल्हा चौका, बासन बर्तन, कि किताब से काम चलत? नहीं, हम पढ़ाई करबे, बुझलिए कि ने? ग्रेजुएशन में बस हमर 2 साल बाकी है। 2 साल हमरा मन दिल लगा के पढ़ा दो। तकर बाद कुछ होते। ओहिके बाद कलेक्टर बनि जायब नहि? तो अहाँ की चाहे छियै? जेहने अहाँ छी अंगूठा छाप, ओहने हम बनि जाओ? आँय, अरे इंसानके जीवनमे पढ़ाइ लिखाइ भी बहुत जरूरी होइ छै। अहाँ पढ़ल लिखल नहि छी तऽ पढ़ाइ लिखाइके महत्व की जानबै? आँय? केहन के बाबू सब तऽ पढ़ि लिख के बौआ रहलै हन, ओकरा ठीक से नौकरी चाकरी नहि भेटे, आ ई पढ़ि लिख के इंजीनियर बनता। ओनाहितो जब तक लड़की कुमारि रहै है तखने जे पढ़े लिखे के रहै तऽ पढ़ि लिख लै है। ओहिके बाद जब पति के घर बसे लगै ना तऽ ओकरा चूल्हे चौका फूके पड़ै है, चूल्हे चौका। लाओ नाश्ता जल्दी, हम जाब काम पर। पढ़ लिख के जे आइ तक कोई हासिल कुछ केबे नहि केलक, आ ई जे है पढ़ाइ चालू केलक पढ़ाइ। अपना मन में जे बात अबै है सएह काज करैत रहै छी का। कहलहुँ की? की, कहू ने। ठेला जे लेलियै, 15-20 हजार रुपैयो फँसि गेल। ओहिमे ठीक से आमदनियो नहि होइ है। पूरा बाजार घुमि अबै छियै आ एगो सवारियो फँसबो नहि करै है कोनो चीजके जे कमाइ होतै। ताहि दुआरे अहाँके कहली कि ई अपना बाबूजीके फोन कनि करियौ आ कमसँ कम जे है 10-20 हजार रुपैआ हमरा देथिन आ कचरी मुरहीके दोकान जे उएह ठोला पर खोलि लेबै आ गाँव गाँव जे है घुमि घुमिके बेचबै तऽ 2 गो रुपैआ ज्यादा होतै, बुझलियै? अहाँके की लगे है, ई बात हम बाबूजी से कहबै? अरे ई तऽ शुक्र करू कि अब तक के कोनो भी बात हम बाबूजी के नहि कहै छियै। अगर बाबूजी के पता लगो ना कि हम एना एना एहि झोपड़ीमे रहि रहल छी, केना केना कऽ हम दिन गुजरा कटै छी ने, तऽ हमही जानै छियै। कतौ महलोमे रहै वाली, महलोके रानी, ओहि झोपड़ीमे दिन हम काटि रहल छी। अगर हमर बाबूजीके पता चलू ने ई सब बात, तऽ अहाँके जिंदगी तबाह कऽ देत, तबाह कऽ देथिन ओ। ताहिके मतलब कथी, अहाँ नहि कहबै बाबूजीके? हम तऽ ई बात कखनो नहि कहबै, कखनो नहि कहबै। हँ, तऽ केना कहबै? हूँ? से जे रिक्शा चलाबै, ठेला चलाबै तऽ अहाँके ठीक लगै है कऽ? आँय? आब केना कहबै? ठीक है, नहि कहू। हम नहि कहू अहाँ। हमर किस्मतेमे लिखल छलै हमरा इएह घरवला और एहने के जिंदगी बिताबेके, इएह नून रोटी खा कऽ हमरा रहैके, तऽ हम की करिए, की करिए? बस हम इएह सोचि कऽ दिन गुजारि रहल छी अपन कि ई सब हमर किस्मतमे लिखल छलै हन, बुझलियै? लेकिन ओ पंडीजीके नीक नहि होतनि जेकि ठकि फुसिया कऽ झूठ बाजि बाजि कऽ हमर बाबूजी लग एना है ओना है ई है ओ है सब बात कहि कऽ हमर शादी अहाँ साथे करवा देलखिन। ओ तऽ 25,000 रुपैआ हमर बाबूजीसँ लऽ लेलखिन आओर 25,000 अहाँसँ लऽ लेलखिन आओर हमर शादी अहाँसँ करवा देलखिन पंडीजी। फेर नया कहानी चालू कर देलकै, नया कहानी। जखने खेला बैठे छी कोनो ने कोनो कहानी छेड़ दै बीच में। हम कोई कहानी नहीं कहै छी, खैर छोड़ू ई सब कथी बात। कहै छी अहाँ? हमरा अहाँ से कोई भी बात पे बहस नहीं करे के है। बहस नहीं करे के है का? लेकिन जहिया हमर बाबूजी बुझते न ई सब बात तहिया तो पंडित जी के की होते से वो पंडिये जी जानथिन। हम छी ज्ञानी दू परानी, हम छी ज्ञानी दू परानी, तंत्र मंत्र सब कुछ जानी, खोम जम जानै छी, ठंडी में जजमानी करै छी, ठंडी में जजमानी करै छी, राम धुन हम गबै छी, श्याम धुन हम गबै छी, ठंडी में जजमानी करै छी। देखा देखा ई ककर फोन चलि एलै? आय बुझक तऽ रामधुन केहन चिकन गाबै छलू, जजमाने सबके हेतै फोन। देखियौ उठा के। हेलो। हाँ हेलो पंडीजी, गोर लगै छी। आहा जजमान, खुशी रहू खुशी रहू। की बात? कहलहुँ जे सत्यनारायण भगवान के पूजा कराबऽ के छल। यौ सरकार, हम सत्यनारायण भगवान के पूजा नहीं करायब। से किया पंडीजी? अरे से किया, अहाँ सब ततेक चालाक भऽ गेलहुँ। सत्यनारायण भगवान के पूजा में 251 रुपैआ से उसरंग दै छी। आँय अब ओना में हमरा 251 रुपैआ से हेतै यौ, चार पर खरो चढ़तै। ताहि दुआरे एखन लगन के टाइम छै, लगन के टाइम में कोनो पार्टी के पकड़ लेबै, छौरो तरफ से पार्टी के पकड़ लेबै आ छौरियो के तरफ से पार्टी के पकड़ लेबै तऽ दुनू तरफ से पच्चीसो 25,000 रुपैआ एलै, तैयो तऽ 50,000 रुपैआ तऽ चलि एलै यौ। आँय कमाई के एखन सीजन छै, ताहि के चलते दोसर पंडीजी के अहाँ पकड़ लिअ, हे हम पंडीजी, नहि आयब। करा दियौ ने सत्यनारायण भगवान के पूजा। नहीं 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 नहीं, देखो हमरा बेसी तंग नहीं करू, अखन हमरा जाइ छी जजमान के पास। छोड़ू, राखू राखू फोन, बात करैया। हलवा हम कखन से इंतजार कऽ लै छी पंडीजी के, अखन तक नहि आयल हन। सरवा केम्हर गेलै नहि गेलै से नहि जानि। आँय कहने चलिए इएह दोकान के बगल में तू बैठिया, कतऽ गेल नहि गेल से नहि जानि। बुझा रे रे बनरा रे, या सब बियाह करे ला आयल कि सुतै ला आयल? पंडीजी प्रणाम। फोप काटि रहल छ तू? आँय सुता गेल छलै। अलेल ढालेल रे। की भेल रे? एक तऽ बियाह नहि होइ छलौ आ हम कते अथी केलियो तकर बाद तोरा बियाह करवा रहल छियौ। आँय आ तब तऽ कहलियो बैसै लए तऽ सुतै लए सुतल छलै तऽ एलै छौलिए लै। अरे छौरी एतौ, ओकरा फोन कऽ के हम बजेबै तब ने एतै। आँय बताउ ने, जल्दी बताउ। चुप। आ पैसा आनले? हाँ पैसा तऽ लायल थी। तऽ पैसा हमरा पहिले पकड़ा दे भाई। नहीं पहले बियाह करा दिया। अच्छा रे, एगो कहावत नहीं सुने छी, भेल बियाह मोर करबा की आ धिया छोड़ के लेबा की। अगर बियाह भऽ जेतौ आ बच्चा सब भऽ जेतौ तब हमरा तू पैसा देबे देबे, भेटो देबे तू? नहीं दऽ देब, पहले बियाह करा ने। पहिले पाइ चाही। हम फोन धरबै छियौ, पहिले पाइ ला, पाइ ला, तकर बादे फोन हम ओकरा धरबै। ला पूरा पूरल हो ने? हाँ, पच्चीस पूरा हजार पूरा ले, हाँ। एको गो कम नहि ने हौ? नहीं। हाँ ठीक छौ, आब हम ओकरा बजा दै छियौ। जल्दी कॉल। हेलो अनारदाना। अरे कहाँ हो? मैं घर पर हूँ पंडित जी। घर पे? हाँ। है घर पे रहिएगा तो बियाह होगा कि नो आपको? आए अरे जहाँ पे हम बोले थे वहाँ पे क्यों ना पहले आया? कहाँ पे आप बोले थे, मैं भूल गई। अरे एगो है कटघारा वाला फूल का दुकान, अब बगल में झमेलिया का मकान है, वहीं पे आइए ना। अच्छा, लड़का कैसा है पंडित जी? है, आइए पहले, तकर बाद लड़का देखिएगा। अब पैसा लेके आइएगा, समझे कि नहीं? बॉडी उसका सलमान खान जैसा होना चाहिए पंडित जी। एकदम सलमान खान जका है। हम कहे पैसा लेके आइएगा, रखते हैं, जल्दी आइए। ठीक है, रखिए, मैं आ रही हूँ। ठीक है, रख। की भेल पंडित जी? आबै हो, आबै हो। पंडित जी कहाँ लग चौली सुहागला तुम कखन मनिएबै हैं? चुप सारवा, आबिते है तर। मैं तो कब से हूँ रेडी तैयार, चिपका ले बलम फेविकॉल से। मैं तो कब से हूँ रेडी तैयार, चिपका ले बलम फेविकॉल से। पंडित जी मैं इधर हूँ। इधर हूँ गे फेविकॉल वाली गे, अतऽ जे खड़ा छै से जे ओतऽ एतै से नहि। आँय? नहीं पंडित जी, हमरा लाज लगै है। लाज लागैया? कनी देर के बाद तोरा से हेतौ आ तब तू से से लाज करबिही? आँय, तऽ सुहाग रात केना मनेबी गे? चलो तऽ चल। एक तऽ बियाह नहि होइ छलो आ हम कनाइतो जोगाड़ कऽ के घुरबै। एन्ने रहन, एन्ने रहन, कतऽ घुसिया रहै छै। है सुन, बियाह तऽ हेबे करतौ। पूजा से सुन, कहलियौ की? पाइ अनले 25,000 रुपैआ? हाँ, लेलिए हन। ना ना, की मुँह तकै छै, की मुँह तकै छै? लिअ। पूरा गानल हौ ना? पूरा पूरा लैका। एको गो रुपया कमो हौ? ना। रहतौ कम, तकर बाद तोरा देखा देबौ। लेकिन पंडित जी। हाँ। लड़का बहुत पातर दुबर है कन, हम नहीं तो हट्ठा कट्ठा रहते तब ना। है चुप, पातर दुबर है गे, अपने खेतै पीतै, तोरा साथ रहतै, रमतै गमतै, अपने देह ओकर फोफिया जेतै, मोटा जेतै। आँय, चले जा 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 जा, जा, देखी रे सरवा रे, उधर उधर। ओ ना जे पोल पर चढ़ै छै, लाइने में सटि जेबै, टाँटे भऽ जेबै अपने। छौड़ी के हम अनबा देलियौ, आब तू लऽ जो, जो बियाह कऽ लिहे अपन, जो। बियाह नहि कऽ लेबै अहाँ? रे बियाह हम ही करा दियौ कि लऽ जेबै छड़ के आ सिन्दूर भरि देबी, अपन सुहाग रात मनैहे, जे मनबै के तो मनैहे। हम चल लियौ। ओ चोली के, चलू ने सुहाग रात मना लेबै। अरे बहुत पता, बियाह कखनी करबी? सुहाग रात के बाद बियाह कऽ लेबै, चलू। सीने में आग, बंदूक में गोली, आज हम खेलेंगे खून की होली। पंडित जी! हाय, केकर बाप मरलो हन से पंडीजी पंडीजी आंख फाड़ के चिचिया रहल छै? बाप केकरो ने मरले पंडीजी, मरे वाला तो अहाँ छी। ऐसे पहले कि दूसरा पैर अहाँ के दहलीज तक जाए, चुपचाप अहाँ हमरा गाड़ी में जाके बैठ जाओ। अगला जजमान जी, अहाँ अहाँ अपने से चलि एलियै? आँय, अरे कोनो काम छलै तऽ हमरा अहाँ ककरो दिया समाज भेटतो। आँय, हम दौड़ल अहाँके दरवाजा पर पहुँच जैतहुँ। चल चल, पूजा करबाबै के या कि श्राद्ध करबाबै के? या चल। श्राद्ध कराबे की। श्राद्ध कराबै के? हाँ। बाबूजी अहाँके मरि गेलखुन की? बाबूजी हमर नहीं मरली हन, मरे वाला अहाँ छी। मरे वाला हम छियै? हाँ, और अपन श्राद्ध खुद अपना हाथ से अहाँ करब। तोरी के, मरे वाला हम छियै आ हम अपन श्राद्ध हम अपने करेबै, ई केना भऽ सकैया? आँय जजमान, ई की बाजि रहल छी? हमरा तऽ कुछ समझमे नहि आबि रहल है। आँय? एकदम हम सही बाजि रहल छी। अहाँके पता हेबाक चाही जे 20 कोस में कोई भी लोग हमरा साथ छल करे से पहले 10 बार सोच ले है, लेकिन अहाँ हमरा साथ बहुत बड़ा छल केली, बहुत बड़ा छल केलहुँ अहाँके साथ? अरे कोन छल केलहुँ अहाँके साथ? आँय? शुक्र करू यहाँ राम राम के वस्त्र पहने छी और भगवा रंग के पाग। तकर हम सलाम करै छी, नहीं तऽ अखने के अखने सीना में छह के छह गोली दागि देती। ए जजमान, जजमान, ई दू नलिया के नीचा करू, नीचा करू जजमान। चलू चलू। जतेक अहाँ से नहीं डर लगैया ओतेक हमरा ई दू नलिया से डर लगैया, डर लगैया। किया तऽ ई दू नलिया अपना बापो के नहीं होइ छै, अपना बापो के नहीं होइ छै। अगर ई तना जाइ छै तऽ चिन्है नहि छै के है, केना गया नहीं है, सोझे सटाक से मारि दै। ताहिके चलते चल। कहलियै सुनू। हाँ। हम कनी कॉलेज जा रहल छी। कॉलेज जा रहल छी? हाँ, एडमिट कार्ड ले ला, परसों से एग्जाम है ना, तो एडमिट कार्ड ले पड़ते। हाँ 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 हाँ, घर में बैसल बैसल अहाँ बोर होइत होब ना, ताहि दुआरे जाउ बाजार में, छाड़ा मर्दबा के देखब, देखेबै मुँह कान। बहुत दिन भऽ गेल ने बाजार घुमला। केहन सोच रखै छी अहाँ आँय, केहन सोच रखै छी? हम लोकके देखाबऽ जाइ छी कि हम अपन काज से जेबै? एहने सोच रखे लोग? कनिको तऽ दिमाग रखू ने, कनिको पढ़ल लिखल जकाँ करू ने व्यवहार। हाँ हाँ, हम बुड़बक छियै, अहाँ तऽ काबिल छी। सही में अहाँ बुड़बक छी, सही में अहाँ बुड़बक छी। तऽ शुक्र करू जे हमर बेटी से अहाँके बियाह भऽ गेल और अहाँ काबिल भऽ गेली। बाबूजी अहाँ खुश रह बेटी। जे घर में हमर माल महिष नहीं रही है से घर में हमर बेटी दिन काटि रहल है, से घर में दिन काटि रहल है। अहाँ के बात सब केना मालूम पड़ल, केना एतऽ एलियै? तू की बुझली बेटी कि तू अपना बाप के ई बात नहीं कहबी तऽ बाप के नहीं पता चलते? अरे शर्म से तऽ हम पानी पानी भऽ गेली। जते हमर जौन बन छल सब जाके कहै छल कि मालिक अहाँके दमाद तऽ ठेला चलबे है, अहाँके दमाद तऽ रिक्शा चलबै है। सब दिस से सब हमरा ताना मार छल। हम केकरा की जवाब देतियै? एहि सबटा के जैन ई पंडीजी है, पंडीजी जे चंद पैसा के चक्कर में न जाने केकरा से केकरा बियाह करा दे है। हैं पंडीजी अहाँ देखियौ हमर बेटी बीए पास एक पढ़ल लिखल शिक्षित, आई देखियो लड़का के अंगूठा छाप कनको मैच कर रहल है, जोड़ी कनको मैच कर रहल है। बाबूजी हमरा बेइज्जती नहीं करू रे, आइ हमर ई पेशा छै ठेला चलेनाइ, हमर बापे दादा चलबै छलखुन। आइ आइ अंगूठा छल हमर बापे दादा छलै तऽ हम रहियै नहि। आगे नहीं बोलू। किनको तो बड़ के इज्जत करू ना, ओतबो संस्कार नहीं है, बड़ छथिन अहाँ सब, एना बात करल जाइ छै? जे बेटी के कते हम सपना देखने छली, आइ तक कहियो हम चूल्हा चौका केकरा कहै, बर्तन बासन केकरा कहै, हमेशा फूलो के सेज पर बैठा के रखै छली। आ हमर सपना छल कि हमर बेटी के कोनो ऊंच घर में बियाह करब, जे हमर बेटी रानी बन के रहत। लेकिन यहाँ तक नौकरानी बन के रह रहल है, वो भी नमक रोटी खा रहल है। अरे हमरा घर में तो जौन बन भी नमक रोटी नहीं खाई है। बाबूजी बस जे हमर किस्मत में छले उ भऽ गेलै, अब कोनो भी बात के दोहरौला से कोई फायदा नहीं। बेटी शादी विवाह बार बार नहीं होइ छै, सिर्फ एक बार होइ छै। एहि सबके जिम्मेवारी पंडित जी है जे कोठा वाला घर केकरो और देखा के आ फूस वाला घर में शादी करवा देलक। पंडित जी झूठ हमरा से किया बजली? अहाँ तऽ कहलियै कि लड़का बी ए पास है, आई अंगूठा छाप से अहाँ बियाह करा देली, वो भी चंद पैसा के लिए। हाँ 25,000 रुपया लेके अहाँके जोड़िए छल तो ओनाहिते अहाँ हमरा कहि देती, अहाँके ओनाहिते 25,000 रुपया दऽ देती। जजमान अहाँके बाजल भऽ गेल, दू लाइन हमहूँ कुछ बाजलू। अगर सुनै ला चाहै छी तऽ सुनू। सब my बाप यह चाहे कि अपना बेटी के राजा घर में शादी करू, लेकिन ओकरा किस्मत में जे लिखल रहते सएह भऽ सकै, सएह भऽ सकै। राजा घर में तो कह देते आई बियाह, लेकिन काल्हि के डेट में ओकरा किस्मत में लिखल रहते फकीर बने के है तो फकीर भइए जाए, राजा बनला के बादो फकीर भ जाए। आ कोई बेटी एक गरीब के घर में जाए, ओकरा किस्मत में लिखा रहता है एक दिन राजा तुम बनही, तो उ राजा बन जाए और राज करे लगे है, बेटी राज करे लगे है। अरे एहिमे हमर दोस्त की है, हम तो एकटा जरिया छी, एकटा जरिया। अरे जोड़ी बंधन तो ऊपर से जुड़ के आबै छै। पंडित जी सही कहै छथिन। अगर तू हमरा केहनो राजा घर में शादी कर दी था ना, और हमर किस्मत में छले फकीर बने क्या, तो रोजो फकीर भ जीते, रोजो फकीर भ जेते। जतऽ हमर किस्मत छले ओतऽ हमर शादी भेलै, जिनका साथे हमर जीवन बितावे के छले उनका से हमर शादी भ गेलै। अब एहि बात के दोहरौला से कोनो फायदा नहीं। ठीक छौ बेटी, अगर तू चाहे छ कि हम इहे घर में खुश होकर रहब तो हमार आशीर्वाद तोरा साथ हो। ठीक छौ, हम चलै छी। बाबूजी, बाबूजी, अहाँ जे कहलियै ठेला वाला बात, ओ ठेला जे चलबै छी तऽ हमरो जे है लाज लगै है का, बुझलहुँ? तऽ कहलियै जे 20,000 रुपया जे हमरा दऽ दैतियै तऽ घुघनी, छोला, मुरही, कचरी, बड़ी, लिट्टी, समोसा ओहि ठेला पर बेचतियै का लड़िया स्टेशन लग, बुझलियै? कुछ जे है कम से कम जे कमा के तऽ जरिया भेट जैतै। जा कुछ बजबो नहि केलखुन। आँय, तत्काल 5,000 रुपया दऽ दितै तऽ पानके दोकान खोलि लितियै।